हेलो गाइस, देखियो आइ हमरा आरके स्पेशल वीडियो देखायब। और स्पेशल वीडियो में लवली ठसकी सप्तरी वाली जितिया पबनी केने है। ताहिमे हमर घरवाली है ठसकी बनल आ जितिया पबनी कर जाय है। रे पठिया सार तू कथी कर जाइ छियै? हम नहाय जाइ छी पोखरी में। हम सब पोखरी में नहेबे के जाय। ओहो में कोन पोखरी में? नोच्चा पोखरी में। नोच्चा पोखरी में जाइ छी नहाय। कोन पोखरी में? नोच्चा पोखरी में। हां, नोच्चा पोखरी में जाइ छी नहाय। ये सप्तरी वाली ये लवली बजे देखै छियै सबके मन मोटा गेल है। सहल रे ढहल जाय जमे के। ये कनी बजियो ने, ये कथी कर जाइ छियै? कोई नहीं बजवाए। कथी कर जाइ छी कहू ना? जितिया पबनी बुझाया नहीं सहल जी का मुंह कान बिन बेटा के बेटा के लग जाय पबनी कर। एक को बेटा रहे वो मुंह का निकल गई। तू है गाय जी हमर बेटा मुंह निकल गेले। देखी हन भस के ठसकी गया। देखी त केना को बजे हो। गाइस हमर बात तो बिलीव करो, इसके बात पे मत करो। ठीक बा ना रवा लोग खाना खैनी खाना खैली रवा लोग, हम लोगन त खा लेली जितिया पबनी कर के खा के। जस्ट शूटिंग गाइस। वही जे छले गहुमन सांप ठसकी नहीं कुछो बोली छी गे, टेंशन में ठसकी छी। आजा आज ठसकी नाराज भ गेलै। आइ देखै छियै मुँह फूलेने है, बजे नहीं हे। My गए my अच्छा अभी ना my कथी कथी केने छी my? आइ गाय आइ आइ की कहै छै जितिया छै ने, जितिया से एक ना पहिले लोग नहाय खाय बुझलियै। हां, पोखरि में जाइ छै नहाय ले। पोखरि में जाइ गाय पोखरि में पोखरि कहलियै पोखरी पोखरी I mean देखी सप्तरिया भाषा पोखरि आ पोखरी, जनकपुरिया भाषा पोखरी। हमार कहै छी पोखरी। पोखरी कहै छै ना, बस हम सब कहै छै पोखरि। दिन कहै छै खोला। ए दही हमरा सबके सब रंग भाषा होइ छै ना गाय। हां, हमर सब तरीके लोग जे वीडियो देखैत हेतै त उ की कहै छै, उ चीज कहि देतै ना जे हां हमरे भाषा यूज करैया। हां, देखियो हमर कते मेहनत है, पैदल जाय पड़ी वो पोखरी नहाय के लेल। कत कहां जाय रास्ता कोन है था नहीं जे उ देवाल वाला रास्ता है ने। चल ना पूछते पूछते कत जाय छियै हम? हां, कोन पूजा? कोन पूजा? कोन साइकिल जितमान घर में? देखियो हमर कैमरामैन साइकिल लेल पूजा कर जाई। देबे हम लेस बिया नहीं न जीत अते रह दी। देखो गाइस हम सब नोच्चा पोखरी ले चले। कत आयल हीरा? नोच्चा पोखरी ला। नोच्चा पोखरी देख लियो पोखरी के सीन। अच्छा हमर क्वालिटी मोबाइल देखा रहा है। देखो कते बड़का पोखरी है, बड़ी टा पोखरी है गाइस, बड़ी टा। देखियो गाइस हम आ रूपचंद दुनु के नहाय पे रूपचंद के तोरे में कुटिए है। यार पहले तू नहाय के सीन आवे तब तोरा देखी की हाल करे। केकरा कथि हमहु देखबी ने। डुमकी आबे हमारा? डुमकी सार हेला कटाबे हमरा। आबे हां। हां, होते ने दुनु कोई के। एकरे बाबा कहै छले डूब जेबे रे पोता, हम ने डूबवा छी। देखियो सारे वो नहीं करी ना वीडियो करियो हैं करना ला तो कल मला दे पूरा लाइट डॉग के वीडियो। कथि लिया आदमी नहीं है।